कॉपी दुकान ला लेता नहीं चॉकलेटो नहीं डालती आज दिन के बाद ओकरा दुकाने नहीं जा। की गए भीख मंगनी कतऽ मांगल गेल छलहुँ? चुप लप्पा, तोरा बाप से मांगल गेल रहियो। देखै छी 5 रुपया के चाय पत्ती आने ले गेल रहिए। बाप जनम कहियो देखने हो छी? छोड़, तू की देखने हेबा, तू तो रोज नेबो पानि पियै छौ। जो जो भीख मंगनिया बड़का कॉफी पीहन। सबटा पागल बताई है गाँव में आबि गेले हन। है ले चाय पत्तिया, हर कोन काम ताम नहीं कही हो। बुच्ची शांत भए जो, बाहर मौसा एलो जाई गोर लागि लेगो। हम नहीं गोर तो लगबो, अगला बेर गोर लगने रे किछो नहीं जाने रे। अच्छा एहि बेर जाही, एहि बेर दतो जाही, बिस्कुट दतो जाही। इहो छोड़ी न पागल के मौसा या एहि बेर की सवाल नहीं है हन? गई बुच्ची, एहि बेर बिसरि गेलियो अन्ना, अगिला बेर फराक लेने अबो तोरा ल। माँ गए चाय नहीं बनाई हन। हैया ले बुच्ची, तोरे ला अनने छलियो। मौसा गोर लागै छी। माँ गए मौसा पानि आनथी। माँ गए मौसा बहुते कंजूस छौ। अच्छा वो सब छोड़, हैया ले जो मौसा के देंगे, बदमाशी न करियो। हाँ मौसा ये रसगुल्ला। एकर की जरूरत छलै? आ धू मैं बहुत बेइज्जती भऽ गेल, आब नहि रहब, जाइ छी। बुच्ची जाइ छियो। गए बुच्ची जाइ छियो। जाओ ना, तऽ हमरा की सुनाबै छी? बाप रो बाप, ई छोरी लौंगिया मिरचाई छियै। गर्मी कते छै हो। मौसा किछु बिसरलियै नहि ने? नहि गे, लए लेलियै सब किछु। मौसा ध्यान से देखियौ ने, किछु बिसरलियै नहि ने? नहि गे, सब किछु लए लेने छियै। बाप रो, लगैया ई पैसा मांगै छै, बहुत खर्चा करवाबै छै। हैया ले रुपैआ, ठीक छै? बाप रो बाप, ईटा से कपार फोड़ देता, पैसा नहीं देती तो। अब नहीं आवे का तो।